हाँ। एकरा भाई के बियाह में खाना रहे रे वैसे निमन त पैखाना आ एकर बाबू जे बड़ाई करे हाँ, झूठो रे के बड़ाई। बेटा के बियाह करबी घंटा आ सुनो ना पूछो ना ई जे महल गेल रहै आ कते खलकी से 3 बजे भोरे से कितने चलते चलते एकटा बात मालूम नहीं होलै का एकरा घरे मैये मेहमानी बड़े बरातिये में माछ मांस खाए ओ जो ये सब खाइलो के ना रही 2 किलो माछ लेना सही बात हे, बाबू नी तिहार जका माछ मछली खाइ छै नहीं तो तोरे सुन का दानव छी सब दिन माछे मछली खाए। लेकिन बहुते दिन के बाद अपना सब एक जगह भेला हो धन्यवाद लेकिन बहुत समय के धन समय के जे धन्यवाद कोरोना के हां वएह कहलियै हमहूँ अरे जय कोरोना ते अपना सब एक जगह छी एक जगह सही बात है अरे आ धिया पुता बके के भाई तो चाय में चीनी न है साफ है ए माँ बुझी नहीं छह अभी बंदी कत बड़ महंगी न मिली छी कुछ हमरो तू बात सुनाई बा चिन्नी एला केना खोजे ना हाँ, हमरो बात सुनाई बा चुप अच्छा खिड़की ला तोरा कथी बात सुने चाय में चीनी न है तो नहीं कहियो चीनी न है चुप चाय न में हो ए एक बात कहियो आ ये छोरा के जो बियाह में जो मार मार लगा हां मतलब पुलिस और आई कराला तोरने गाँव में बियाह कर दे ए ये गोरा लाठी लेने भोज बनबै हाँ। ऐसी हम लात मारलक हमरा चुतरा पर जाके नाला हां में त गिर मारबे करत चुतरा पर की बिट्ठू जाइ छी काटे ला गेल। बिट्टू हमरा ही कटना ई नहीं कटने ये गीत गाबे ना हाँ, पूरा कटने। ए एना के के बैठ गेला गीत गाबे ना ए हन सुंदर बर यतिया के ई की कल गेना जाके एना के के जान में बिठुआ काट लेलके जान में जे बिठुआ काट लेलके एगो एना के के लड़की निकल या कद ये भैया तो के वही बमाल की आता भैया के कथी कहै छै रे भतीजा से मार जे मारल के भाई मत पूछ खूब मारलकै तब पहिले तो तोरे मारल को हो त हमरा मारलक हम तो कोना में नुका गेली आ तकर बाद जे भैया के सोचकै बात ई है वही दिन जे भैया नहीं तनतै तो एको गो बरियतिया सार नहीं थे सबके पानि तो की भैया सबके सरिया देते सबके सरिया देतौ कथी के जेना साइकिल के जे ढाक होइ छै या कसी छै सबके कस देतौ आ तोरा तो तको उ तो भाई जो एके रंग के बात बजे सब है एके रंग के सब बजे बजे जेना एके क्लास में सब पढ़े हे, एगो बुढ़वा जे रह हाँ, ये पर जो बूढ़ तो बुझाबे नहीं करे सा एक नंबर खत्म बुढ़ एगो बात कहै छियौ हे रे हमर देख ना जवानी के बाद कुछ और छले आई अभी बुढ़ारी है हेलो बड़ हंसी मजाक कैली अरे एकरा आ लु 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 बेटी देखो ता मजा ये पकेल है बड़ सुंदर है बेटी कैला तोरा कैला डर लगी तोरा पर जैतो तो बियाह दान में खर्चो खूब करऽ पड़तौ ने अच्छा हमर बेटी के बियाह में 1 रुपया ना खर्चा होते है ना बेटी 1 करोड़ पोती बियाह में 1 करोड़ खर्च हाँ होते हमरा संपत्तियों ना है। हाँ तो दई दी अच्छा तो करही पड़तो ना दई दी हमरा जी कैला नहीं तो टेंशन नहीं छ खैर गा तू सामान न अल्लाह देखो देखो बाबा के देखो बाबा के पितियौते बाबा होतौ देखो न तकै छ हौ अब बाबा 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 बा लु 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 हमर पोती कैला काने जा पोत आ, ला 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 आ पोती का आ बेटी ला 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 जोर हो गया हमर बेटी कैला काने झुन झुन सास ससुर के कुछ है ना कुछ देखने न है हम सब तऽ रहीसी आदमी छी हाँ, अरे बस शहर बाजार में हाँ, शहर वाला तऽ हाथी रखै छलौ हमरो आरके मालूम है आ हमर ससुर सार के दूरा पर कुत्तो न है रात में तो झगड़ा करते हो बाप सुनैत होता कहूँ तब तोरा पता चलौ तऽ खूब तऽ की कहियो समझ ले ले जाओ बनानी बजा फिर तोरा एगो एगो बात कहियो कथी वही जो ई कोरोना के लऽ के जे लॉकडाउन केने है सरकार घर में रहैत रहैत बुझाइ के ना जेना ट्रेन के डिब्बा टॉयलेट में जाओ झाड़ा फिरू आ यार सीट पर बैठ एकदम सही बात कहै छी। एने हालत सही है बात। सही बात सही बात कोरोना के इलाज है सबसे बड़का लॉकडाउन घर में आ रहो लॉकडाउन के मतलब है यहाँ घर में रहो नहीं केकरो से भेटबै नहीं मिलबै नहीं भिड़बै हाँ तो बीमारी हमरा मगर हमें नहीं एकटा कर चीज है कि घर में मतलब कि सब गोरा हिल मिल के एक दोसर से हंसी हाँ मजाक हाँ। चल लेला है ये ये अगल बगल अब तू तो अपना घरे रहता था अकेले हाँ। टेंशन में तू रहता अकेला अब चल लेला सब सब कर टीवीओ आर पर खाली समाचार देलक कर ओने कर ओने सर दिमाग हैंग भ जाए की की कहे है हमर मतारी जे बूढ़ है ओकरा तऽ बुझा जे आधा बेसी खत्म उ देख के कहै छै मरि गेल टेंशन से टेंशन से। टेंशन से टेंशन जे है से देह पर जे है से शरीर है नहीं, नहीं, सुनो सरकार क्वारंटाइन लगेने तो हम अपना घर में रह के हम केला जाओ झूठो के रोड पर बुआई लागी कुत्ता नहीं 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 तो तू समझदारी अपनाबै छ नहीं तऽ ई ई बात भैया अपने लागी न कही सब के लागी कहै छै तो रहबा घर में कोई दाना था तो रहबा घर में तो तो बचबा हाँ। आ जाबा रोड पर तो तो मरबा मरबा। आ तोरा घर के लोग मर एक बेर तू अपने से कह दाना था आ ई अपने ई अपने मारते कि टोलो पड़ोस ई मारलो में गाली सुनते सुनबे करते की मारलो में गाली कैला ई सुनते निकलते ई कुम्हरो से लग के एते ओइ टोला पड़ोसा में सबके फैला देते कहते दू भाई केहन रहे जे टोला में सबके लगा फैला देते। देलके सार अपनो गेलै दोसरो के लग गेलै दूसरों के लग गेलिए जी नमस्कार नमस्कार अपने सबके गोर लगै छी जँ हमर सबके वीडियो नीक लागल होत तो सब्सक्राइब जरूर कर देबे लाइक सेहो करबे करब आ कमेंट आ ललका बेल आइटन सेहो दबा देबै जी नमस्कार।